हमर बाबू तऽ लड़की देख लेलकै, पर हमरा मनमे एकटा बात खुटकैया, लड़की गोर हेतै कि कारी? जाइ छी बाबूके कहबै, बाबू हो, हमरो लड़की देखा जाए। बाबू हो, तू तऽ लड़की देखे लेलह यार, हमरो लड़की देखा जाए ने हो। अरे बौआ, तू लड़की देख के की करबी? हम देखने छियै लड़की, ठीके ठाक छै देखे में। तू देख के की करबी? आ बाबू हो, तू बियाह करबे कि हम करबे? अच्छा चल, मौसा के तो हम फोन करे देने छियो, आबिते तो रास्ता में आबऽ दे, तब चलब सब गोटे मिल के लड़की देखे ला। अच्छा ठीक छै बाबू, हम मौसा के इंतजार करै छी दूरा पर। देखियो की जुग आबि गेल छै। हम देखलहुँ लड़की से, हमर बेटा कहिया बियाह नहि करब, हम अपना से देख के करब। देखियो चेहत चेहत। सारू हमरा फोन केने रहै जे लड़की देखे ला चलै के छै, चलबै? हाँ चलू। चल ठीक छै, चलू बौआ, गार निकाल, चलू। काका यौ, गार नहि छै, ठार होइ छै। जहाँ निकाल, चल ना जहाँ से। तऽ चलू। हाँ चल चल, चला बौआ। आ मूसा, गोर लगै छी, आबि गेल? हाँ आबि गेलियौ। चल बाबू, तोरा बजबै, चलो चलो। चलो चलो। बाबू, मौसा आबि गेलै, चलो ने, तऽ बजबै छौ। आउ सारू, चेहत चेहत। छियै छियै। चलू, लड़की कनि देख लै छी। देखै छियै छोड़ा कते उताहुल छै बियाह करै ला। हाँ चलू। कता हाल देख छै। लै छी, चलू। हाँ देख लै छी, चलू चलू ने सारू, किया विलम्ब करै छियै? हाँ चलबे करबै, कनि फोन करि दै छियै, व्यवस्था सब तब टाइट रखबै। हाँ हाँ, करि दियौ करि दियौ। उठाइए ना। हेलो। हेलो। कहलहुँ हमसब आबि रहल छी लड़की देखै लए। यो यो, सब व्यवस्था छै, नाश्ता पानी इएह ठिन हेतै। हाँ हाँ, नाश्ता पानी ओतै हेतै, आबि रहल छी। जा बेटा पिलरवा, कोट तोट पीर लिअ, कनि सेंट तेंट मारि लिअ, जा। गई मिया के मिया, कते गोर लगै छी हमरा, तऽ छोड़ी देखते हमरा तऽ पसंद कऽ लेते। मौसा हो, आब से दूर छै हो। चल, आबि गेलियै, कनि दूर छै। नमस्कार नमस्कार। नमस्कार, चेहत चेहत सब। चिहैत चिहैत समझी, चिहैत। चलू चलू चलू, छियै चलू चलू। यो यो समझी, यो चिहैत चिहैत, बैठू बैठू। छियै छियै। चलू सारू, तऽ विश्राम लेल हाँ जाय। हाँ, बैठू बैठू, छियै छियै। शिवम बौआ, कनि चाय नाश्ता करा मेहमान और के। और समधी जी, कहियो, आबे में कोनो परेशानी नहीं ना? की परेशानी हेतै? अपने सारू लए गाड़ छै, सारू गाड़ लऽ कऽ आबि गेलै। गार केकरा कहै छै समधी जी, चिहैत चिहैत? नहि बुझला काका, ई कहै छ थार दिया। अच्छा। समधी जी, थाकल छी, चाय पान भऽ जेतै तऽ ठीक रहितै हमरो सबके। की सारू? हाँ हाँ। चेहत हाँ चेहत। हाँ, छियै चेत में कहियो, जल्दी मंगाओ, लड़की हम सब देखबै। रो बौआ, चाय लकाही, जल्दी, लेट नहीं करही। लिअ, चाय पीऊ। जाओ उम्हर दहो। बिस्कुटो लिअ ना। बिस्कुट लेबे करबै, पहिले जे चाही से ना, बूढ़ सूढ़ भेलहुँ। ले काका, तो ले। दही दही बौआ। लिअ बिस्कुट खाउ अहाँ सब। हाँ हाँ, लैते छी। सलाइयो लऽ लिअ ना। ल ल। लड़की के बजा देतियै तऽ हमसब देख लेतियै। की चेत चेत सारू? हाँ हाँ, चेत चेत, सब कनि बजा दियौ, हम सब देख ली। हाँ बजाबू बजाबू, लेट नहि करू। लेट भऽ रहल छै। बौआ जा, बुची नेहरी के बोलेने आबो। ठीक छै काका, बोलेने आबै छी। आबो जल्दी बोलेने। हे हे बौआ, कनि जल्दी। बुच्ची नेरही, चल। बुची बुच्ची सबके गोर लागियो। खूब खुश रह, आनंद रहू। लो साहब तू उठ, आओ ये बैठिए। लड़की अहाँ के सामने अछि, जे किछु पूछबाक हुए से पूछि लिअ। बुच्ची की नाम छी? नेही कुमारी। पापा के की नाम भेल? श्री श्री नारायण दास। हमर सारू भतीजा ओहि दिन लड़का देखे ला गेल छल, आइ हमहूँ देख लेलहुँ, हमरा लड़का पसंद यऽ। अहाँ बताउ लड़की पसंद भेल? अच्छा लड़की के लऽ जाउ एतऽ से, हम सारू कनि अपने में बात कर लै छियै, कनि छोरो से बात कर लै छियै, तब हम सब कहै छी। अहाँके हम निहार के कहै छी। बौआ लऽ जो घर। चल चलू सारू कनि अपना में विचारि लै छी। चलू सारू, लड़की केहन लगल अहाँके देखे में? लड़की तऽ हमरा बहुत पसंद अछि, अहाँ हँ कहि दियौ। हाँ तऽ कहि देबै, दान दहेज बढ़िआँ से बात हेतै तब ने। हाँ तऽ दान दहेज के बातो चलतै ने। छौड़ा तऽ कहै छलै से हम लड़सरे लड़सर गाड़ी लाएब। लड़सर कोन गाड़ी होइ छै यौ? से चलू ओतै पता चलतै लड़सर कोन गाड़ी होइ छै। हाँ हाँ चलू पूछै छी छौड़ा से। हम सब अपना में विचारि लेलहुँ, आब धान दहेज के बात करू। कहियो की मांग तांग छै? गाड़ी आ नारी के बात तऽ हमर बौए कहत, बाकी जे छै नगद आ सोना चानी के हम आ सारू मिल के सम्हारि लेबै। हाँ हाँ। अपने के कोन गाड़ी लेबै बौआ? बाबू हमरा लड़सर गाड़ी चाही, 150 MG के। ई लड़सर गाड़ी कोन होइ छै बौआ? आ नहि बुझलहुँ काका, अपना टोल में नहि छै फौजी साहब, वएह वाला लड़सर हो। अच्छा अच्छा, सकबहक लड़सर दै में। की कीमत छै बौआ रो? 2 लाख तक लमसम पड़िए जेता। एहिमे केना सकबै बौआ? एगो हीरो लंडन गाड़ी अबै छै। तो इएह दऽ दहक। की मेहमान? नहीं नहीं बाबू हम बियाह नहीं करब, हाँ लड़सर चाहिए तऽ चाहिए, हम हीरो लोंडा नहीं लेब। ई तऽ कोनो बाते नहि भेलै, लड़का के जब लड़सरे लेब तब तऽ पाइ कनि कम दिअ पड़तै। अच्छा ओ सब छोड़ऽ बौआ, कोनो गाड़िए नहि छै, लड़परंडरे पर चलियह। देखियौ हमर बेटा कहै छै लड़सर लड़सर। अच्छा लड़सर नहि देलियै तऽ लड़परंडर दऽ दियौ, लेकिन हम नगद में एक अन्ना नहि कम करब। की सारू चेत? हाँ चेत चेत अपने सब जे छै मिल बाँटि के करि लिअ। चलू हमरा सबके जे मांग छलै से हमसब मांगलहुँ, आब अहाँके इरादा की यऽ, अहाँ कते में देबै लऽ दऽ के करबै से कहू। की सारू? हाँ हाँ एकदम चेत चेत। कैश कते मांगे छियै दहेज? देखियौ 1,51,000 टाका लेब, एगो ललपरंडर गाड़ी लेब, जे हमर बेटा कहै छै, हमरा तऽ कहल नहि होइए ललपरंडरे ने बौआ। चलू से दऽ दियौ आ बच्चा फिक्स हटाउ, आ एक बेर सोन देबै से अपना जमा के देबै। की नरा काका तैयार छौ? हाँ हम तैयार छियै। बराती सबके खाय खोराकी में कनि पैसा छोड़ऽ पड़तै। से तऽ छोड़बे करथिन ने, पूछि लेथिन। के खान पियन में कुछ तऽ छोड़ऽ पड़त पैसा। से हम आ सारू विचारे लेने छियै, कहि दियौ सारू। 1,21,000 रुपया अहाँ दऽ देबै, हम 30,000 रुपया छोड़ि देलहुँ बराती के खान पान ला, एक बेर सुन दऽ देबै। तऽ चलू रिश्ता पक्का छै समझी। पक्का छै समझी। चिहै चिहै छै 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 चिहै चिहै चिहै। बौआ सब मेहमान के पान तान बीड़ी सिगरेट जे छै से दै। लिअ राकेश जी पान खाओ। पान तान खाओ। जा काका तो चापा जाब खुशी के मौका पर खा लै छियै। दुल्हा तऽ नहि खाइ देतै पान? नहीं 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 बीड़ी दियौ। समझी दिन कहिया ठेकबै? से सब फोन पर बात हो जेतै समझी। चलै छी, प्रणाम। चलू चलू समझी। चिहै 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 चिहै।